एहि मुगिया के कतबो गारि बात दिए, कतबो बात कही, एकरा कोनो असर नहीं करे। ई सुधरा वाला में से इंसाने नहीं छै। घर के सबटा काम काज पड़ल है, अपना घूमल फिरे है, विचित्र प्राणी भऽ गेल छै। आइ दुओ महतार बेटी के अबऽ दै छियै आ एकरा सबके हम नाच नचेबै। बड़ मन बहज गेल छै। ये कथी अकेले में भनभनाइ छी एगो? हम भनभनाइ छी? घर के काम धंधा छोड़ि दै छी आ कोनी मौगी और संगे फुसराहट करैत रहै छी, फुसुर फुसुर घरे घरे। ये भैया आयल छलै तऽ ओकरे गेल छलै रोड तक ले छोड़े के लागी। अहाँ तऽ हरदम रहै छी पिताइले मूड में बजित, कोनो निमनो काम करै छी तैयो आ खराबो काम करै छी तैयो। कोन भैया गे? हमरा तऽ बुझले नहि छल जे तोरा भैयो छौ। ये भैया नहीं हमरा आय गांव में। ये गांव वाला भैया रहो? अपन भैया न है, दोये दियाद में के भैया है ना। भैया आयल छलै तऽ कथी ओकरे बचा लागल रहबी? घर के काम काज हेतै कि नहि आँय? ये काम काज तो घर के होते रहतै, ई ने पूछबी कि भैया कथी लागी आयल छलै? कथी ले? ये ओकरा दुनू प्राणी में नहीं बनै छै, मारा झगड़ा होय छै। अरे चुप, तऽ तोरे हमरे में कहिया बनै छै? ओकरा नहीं बनै छै तऽ तोरा दालि किया गलै छौ? दुश्मन है तो दुश्मन के कोनो हानि नुकसानी होती तो खुशी नहीं हो। बिसर गेलिए पहिलका दिन सब की की कैले हब से। तेरी के कक्कर दा बाजि रहल छी अहाँ। ये कक्कर दिया बाजि रहल छी, काजल दिया। काजल? हाँ। मतलब ओकरा घरे फेर विवाद शुरू भ गेलै? विवाद शुरू भेल कि कथी भेलै से न जाने, लेकिन भैया एते सवाल जवाब करै छली हमरा से कि बाते छोड़ दियौ। हमरा तऽ बुझाय कोनो बड़के बात है। देख, साई बहु में ओते होइते रहै छै, छोट मोट बात है, कोनो बड़का बात नहीं छै। चुपचाप जो अपन काम कर, नहीं तो अखन हमर तोहर में भ जेतो। हाँ, यहाँ हमर बाते नहीं बुझै छी, हम कथी कहै चाहै छी। भगला की नहीं बात नहीं बुझै छी? चुपचाप काम कर, जो। जाइ छी। जा। जाइ छी। पढ़ावा आबैया हमरा, खाली दोसर के घर दोसर के निंदा करे मने रही। पागल औरत कहीं के, हरदम ककरा घरे की भेलै, ककर बेटी कतऽ गेलै, खाली झगड़े झगड़े के बात सब करे मने रही। दोसर के घरे झगड़ा होइ छै, मजा लैत रहै छै। बेवकूफ कहीं के, कहियो नहीं सुधरा वाली छै, आ हम तऽ सुधारि के रखबै। यो बिल्टू भैया, कतऽ चोरी चोरी घुमै छा? हम तऽ तोरा घरे गेल छलो तोरा खोजऽ के लागी। ए, हमरा घरे गेल छल हौ? कैला बुआ रहल छै? तोरा सब बात बुझले छै। तऽ तोरा से कुछो छुपल नहीं छै। गेल छलियै ससुरारि उहे बात के पता लगबऽ खातिर, आखिर केकर काम छी देख। पता लागलो हो कि नहीं? पता तऽ लागलै, लेकिन तेहन ठोस पता कहाँ लागतै। हो, एहन गलतिये नहीं कैले तऽ तोरा पता कतऽ से लागतो? हौ, कोनो आदमीके चेहरामे लिखल नहि रहै छै, बुझलऽ ने, जे ई गलत है या सही है। ठीक छै, ओ गलती नहि केलकै, लेकिन डॉक्टरके रिपोर्ट तऽ गलती बता रहल छै, तऽ हम केना नहि विश्वास करियै? हो भैया, हमर विचार से एक बेर दोसर डॉक्टर के देखाब, ओ तकर बाद तोरा जे विचार होतऽ, जेहन मन तो से करिहा। ठीके छै भाई, एक बेर हम ओहो कऽ के देखै छी। हेतै तऽ एखन हम जाइ छी। आइ पोठिया, जब तोहर जिगरी साथी छलो तो तू ओकरा घरे जाके हमरा मिलवा देते, चाहे तो अपने घरे बोला लेते, तो चोरी में कैला लग बोले लग गे? घरे डिस्टर्ब होइत रहे, कभियो ओकर काकी चलि आयल, ओकर भैया चलि आयल, ओकर भाय चलि आयल, ओहि दुआरे हम ओकरा कहलियै कि चौरीमे आब। ए से बात तो। हाँ। कहाँ अभी तक ले ला? अभी रुक ना। अरे पोठिया। या चलि अयलै। कहिया? हाँ। तू हमरा छले बजे ने, कोन इमरजेंसी गप हमरा जरे चल कह। गे राधिका, तू तऽ बुझबे करी छी कि हमर उमेर कते भऽ गेलै। आँय, ओहि दुआरे तोरा बोलेलियौ कि हम ई गुड़िया जोरे शादी करबै। केना बुझाइ हौ? रे। हाँ। केना नहीं बुझाए? बहुते निमन जोड़ी हो, राम सीता जी का जोड़ी हो, कले बियाह। राम सीता जी का जोड़ी है? हाँ। कहीं एक चुती आरो देखी ना। रे, कहै त छियौ, राम सीता जी का जोड़ी हो, हम देखी त छियौ। बुढ़वा कहै छलियै कि ई बात ओकरा सुनेबियै तऽ ओकरा जलन होते, लेकिन ई तऽ खुशी है। रे। आय। कथी सोचऽ लगले? तऽ कह न, कहिया बियाह करै छै, भोज कहिया खियेबै हमरा? आइ के भोज खेबियै? हाँ रे, जल्दी जल्दी बियाह कर न। गे रह न, भोज खिएबो। एना कपार पर कैला चढ़ी छै? गे रह न, तोरा हम भोज खिएबो। कैला कपार पर चढ़ै छै? सोच के कहबो। रे। आय। कैला तू आब सोचबे? हाँ। हफ्ते भर में तू दिन ठेक न। ये ओते केला सोचै छियै? जब अहाँके हमर मन मिल रहल है तऽ बियाह कऽ लू ने। कते बने तऽ राधिका बात कऽ रहल है। रे सब बात तू छोड़, बोल ना कहिया बियाह करबे? हम पंडित जी के बजा दै छियौ। बाबू बाप, छौरी बुझाय जान बुझ के कही एकरा जोरे बियाह करे के लागी। एकरा तो से निकाली में फायदा है। राधिका, कथी? कथी कहलियो कि बाऊ माई से पूछ के हम तोरा कह देबो। आय भ गेली, चल जो तू। कनी जल्दी बाऊ माई से पूछिए। हाँ, जल्दी पूछ के हम तोरा भोज खिया देबो। अभी जो ना। होती ले जाइ छियो। हाँ जा। भोज खियाइए हमरा जल्दी तू बियाह कऽ के। तोरा भोज पर लागल छै गे। रे पठिया, जब तोहर माय बाबू राजिए हो तऽ इएह लगन में बियाह कऽ लै छियै। हे चल, तोरा जरा बियाह करबो पहिने मुँह मुँह ऐना में देख के आगा। ओकरा जलबा खातिर हम कहने छलिए, तू लेकिन फेर से हमरा धोखा दे रहल छी। तऽ कथी है? तोरा जोरे बियाह कर तू गे बक। छोड़बो नहीं, याद रख लीहे। देखो छियो हमरा से निमन तोरा के भेट जाइ हो। बुझाइए ई सुधरा वाली में से नहीं छे, चाहे जे भ जाए अपन आदत नहीं छोड़ते। अरे आइ हो बुढ़वा, आय जे आइडिया देने छलो ने, हाँ। ओ आइडिया आइ काम नहीं केलको। काम नहीं केलको रो? हाँ। रो ओते दुनिया में सबके काम केलके, तोरा काम हमरा बुझाइए बौआ रो। कथी? तोरा में सूट नहीं केलको। ई कथी दवाई दारू है कि केकरो पर सूट खेते आ केकरो पर नहीं खेते? हमरा केना केना बुझाय बुझला? तो तोर दिमाग ने भुसिया गेल हा। बैठ एगो बात कर। कह ना। तोरा आइडिया देलियो ने, हाँ, से तू टाइम टेबुल फॉलो नहीं करने हैबी, ताहि दुआरे गड़बड़े। ए टाइम टेबुल नहीं फॉलो के लिए तू देखा गेला, हम तो टाइम टेबुल फॉलो के लिए, लेकिन वो आइडिया बेकार रहा। आइ रो, आइ। केना केना के कहली से कह त हमरा। तो सुना। हाँ। तू जेने कहलो ने, हाँ। हम जेने के लिए। अच्छा। हम राधिका के बोलेलिए अच्छा। आ राधिका के कहलिए कि हम गुड़िया से बियाह करबो, तो सीधे कह के है, हाँ। तोहर जोड़ी राम सीता जेन हो, तू बियाह क ले। आय कह त उ बात कल के त हमरा दिल में कते चोट लागल होते। बौआ रो बड़ चोट लागल हेतौ, लेकिन ई उल्टा पड़ि गेलो रो। हम तऽ कहलियै ओकरा जलन हेतौ, लेकिन नहीं भेलै ने। जलन कतऽ भेलै? उ तो खुश से। फेर दोसर आइडिया देबौ। तोहर आइडिया नहीं लेबो, तोहर आइडिया के गोर लगै छियौ। रे दोसर आइडिया ले ने, उ काम करतौ। नहीं नहीं, आई तोरा चक्कर में हाँ। गुड़िया से शादी भ जीती ने तो हम जिंदगी भर फंस जैती। रे उ, हाँ। देख एक बार और विश्वास कर, लास्ट बेर तोरा हम आइडिया दे। नहीं नहीं, तोहर बात पर हम विश्वास नहीं करब हम। अरे राधिका से नहीं हेतै तऽ नहीं हेतै, गुड़िया से कम से कम बियाह भ बियाह तऽ भ जेतौ ने। नहीं, ओइसे बढ़िया हम दोसर कोई से बियाह कर लेब, लेकिन गुड़िया से बियाह नहीं करब। कैले रो, गुड़िया तऽ एते खराबो नहीं छै छोरा, तू जेहन कहै छी तेहन, बुझली कि ने? खराब उ तो एक नंबर के खराब है। तऽ तोरा मिलबो को चाही ने दोसर। दोसर केला नहीं मिलते। बात सब छोड़ा। अच्छा। आ कथी कहलियो? तोरा रिश्ता में कोनो एहन लड़की नहीं सुंदर, ओकरा जोड़े बियाह कर लेती हम। ए, छै की? हाँ, कह ना, कह ना। छै देखी। हाँ। देखम एकदम सुंदर छै, बुझली? सुंदर छै? एकदम छिमी जखा पातर पातर। हाँ, बुझली? हाँ, हाँ। लेकिन एगो समस्या छै बौआ। कोन समस्या? तोहर से कनी छोट छै, बुझली? आ ओकर टांगे नहीं छै, नंगरी छै। आयो बुढ़वा, आँय? जेहने तू अपन सरल पाकल घरवाली के रखने छ, ओने समझी छ हमरा ती ओन जोड़े बियाह कर लेबै। आय ऐं रो, तो कोन खराबी छै? तोरा कहलियो कऽ ले, निमने है तऽ बाते ने बुझै छी। ई नीमन है। देखिए एगो आरो है। हाँ। पढ़लो लिखल है, सुंदर है, लेकिन बेचारी के दूटा आँखि न है रो। ए बुढ़वा, ए बात कह दै छियो, तोरा हमरा से कहियो काम लगतो कि नहीं? आय आ जे काम लगतो ने हमरा ये कह, वो काम नहीं कर देबो। अरे। बेकार हम तोर काम कर देले। बा का गेली है रे पटिया है रे। देखी छोरा भाग गेलै।